अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूसक राष्ट्रपति व्लादिमीर पुतिनक स्वागतक लेल पुनः प्रोटोकॉल तोड़ देलनि। पीएम मोदी पालम हवाई अड्डा पर हुनक स्वागत केलनि। दुनू नेता एक दोसरा के गर्मजोशी सँ गला लगा लेलनि आ फेर हाथ मिला लेलनि। हालांकि ई पहिल बेर नहि अछि जे पीएम मोदी कोनो विदेशी मेहमानक लेल प्रोटोकॉल तोड़लनि। अपने के जनतब दऽ दी जे रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन काल्हि बृहस्पति के साँझ में 2 दिनक राजकीय यात्रा पर भारत पहुंचलाह। काल्हि बृहस्पति के बिहार विधानसभा के शीतकालीन सत्र के दौरान उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी विपक्षी विधायक के जवाब देलनि जे एहि ठाम बुलडोजर नहि अछि आ नहि हमर नाम बुलडोजर अछि। ओ सदन में स्पष्ट रूप से कहलनि जे शराब माफिया, जमीन माफिया आ रेत माफिया पर कार्रवाई होयत। नीतीश कुमारक नेतृत्व में कोनो अपराधी के बख्शल नहि जायत। सुप्रीम कोर्ट काल्हि बृहस्पति के मतदाता सूची के विशेष गहन संशोधन के दौरान बूथ लेवल अधिकारी के मौत पर गहीर चिंता जतौलक अछि। कोर्टक कहनाइ अछि जे बीएलओ के बढ़ैत काजक बोझ कम करे के जिम्मेदारी राज्य सरकारक अछि और तुरंत अतिरिक्त कर्मचारी के तैनाती करे के चाही। बृहस्पति के बिहार विधानसभा के शीतकालीन सत्र में मुख्य निर्वाचन आयुक्त ज्ञानेश कुमारक नाम गूंजल। पालीगंजक विधायक आ महागठबंधनक सदस्य संदीप सौरभ हाल के बिहार विधानसभा चुनाव के लऽ कऽ सरकारक निंदा करैत कड़ा हमला केलनि। संदीप सौरभ सदन में कहलनि जे नहि राज्यपालक संबोधन में आ नहि सत्ताधारी दलक अध्यक्ष एहि पूरा मामला के लेल मुख्य चुनाव आयुक्त ज्ञानेश कुमार के धन्यवाद देलनि। पश्चिम बंगाल में मतदाता सूची के विशेष गहन संशोधन के दोसर चरण चल रहल अछि। गणना फॉर्म के डिजिटलीकरण करे के दौरान 50 लाख लोकक पहचान पश्चिम बंगाल में नहि रहे वाला के रूप में कयल गेल अछि। मंगल दिन साँझ धरि डिजिटाइजेशन के आंकड़ा के अनुसार ई आंकड़ा 46 लाख सँ किछु बेसी छल आ बुध के राति धरि ई आंकड़ा लगभग 50 लाख भ गेल छल। पटना के पीएमसीएच में जूनियर डॉक्टरक हड़ताल काल्हि दोसर दिन जारी छल, जाहि सँ ओपीडी और इमरजेंसी सेवा में बाधा पहुंचैत छल। दरअसल एकटा मरीजक मृत्यु के बाद परिवारक सदस्यक दिस सँ मारपीटक घटना के बाद आक्रोशित डॉक्टर सुरक्षा के मांग क रहल छलाह। जनतबक अनुसार स्वास्थ्य सचिवक पहल के बाद काल्हि साँझ हड़ताल समाप्त भ गेल। अस्पताल प्रशासन सँ सुरक्षा का आश्वासन भेटलाक बाद डॉक्टर काज पर लौटबाक फैसला केलनि। एहि सँ दूर दराज सँ आयल मरीज के पैघ राहत भेटल अछि। छात्र छात्राक सर्वांगीण विकास के लेल राज्य सरकार निरंतर प्रयासरत अछि। एहि प्रयासक अंतर्गत अनेकानेक तरह के प्रतियोगिता सभक आयोजन समय समय पर विद्यार्थी सभक बीच कयल जाइत रहल अछि। ओहि कड़ी में कुशेश्वर स्थान प्रखंडाधीन नंद किशोर उच्च विद्यालय परिसर में कुशेश्वर स्थान प्रखंडक उच्च विद्यालय सभक छात्र छात्रा के बीच आयोजित क्विज प्रतियोगिता में उत्क्रमित उच्च माध्यमिक विद्यालय बेरीगामक नवम कक्षा के छात्रा रजनी कुमारी के प्रथम आ दुर्गा कुमारी के तृतीय स्थान प्राप्त भेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।